धीरे चलियौ अपन से के गलिया, कनिया धीरे धीरे चलियौ अपन से के गलिया। अरे से के गलिया ये ससुर के गलिया, अरे से के गलिया ये ससुर के गलिया, अपन सुखल ठोर पर लगाऊ ललिया, अपन सुखल ठोर पर लगाऊ ललिया। देख लिपस्टिक जाई घा दिए लोल पर, लोल पर पूरा घसू, पूरा लिपस्टिक लोल पर घसू। हाँ आ ये हमर बेटा जे है ना सिनेमा के रूसना है, बुझलियै? ओना जे यहाँ के ठोर सुखायल देखत तऽ एकदम अहाँके नहि गछत, बुझलियै? ताहि दुआरे होठ पर जे होठ लाली पूरा जे है गोठ कऽ के लगाउ, जे छाड़ाके देखते मातर पसंद आबि जेबै अहाँ, बुझलियै? ताहि दुआरे कहलहुँ कखनो यहाँ लिपस्टिक के जे है, लिपस्टिक के जे मेटा नहि देब ठोर पर से। हाँ पूरा रह भिजा के रखने, कियाकि छाड़ा हमर जिदा है का। एक बेर जे है हमरा बकरी के जे छीनी सुखा गेल रहे, बुझलियै? आ से छाड़ा जी धऽ लेलकै जे नहीं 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 नहीं, एहि बकरी के तऽ जे छिमिए सुखा गेलै, ताहि दुआरे दूध नहि पीलकै ओहि बकरी के, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी अहाँके कि अहाँ जे हमेशा पूरा जे मेकअप टेकअप में रहब, बुझली? लिपस्टिक लगा कऽ रहब, ताकि हमर बेटा जे है तुरंत अहाँके पसंद कऽ लिअ। ठीक है। बुझलहुँ? ठीक है, जेहने कहथिन तेहने हम रहबै। हो बाबू के न चाही कनिया खोजै ना, हो बाबू के न चाही नानिया खोजै ना, कि नाम नाम बियाह करबै, कि नाम नाम कनिया एतै, कि नाम नाम बियाह करबै, कि नाम नाम कनिया एतै। या हमर बाबू ज्ञान छै हमरा लए कनिया खोजै ने। आइ हमर बाबू कनिया खोज के नहीं लेतै, ओकरा हम पत छिन छेनुर भाई देबै मांग में, आ बियाह कऽ के छुआ ला पत छिन मंगा लेबै, पत छिन मंगा लेबै। नाम नाम हमरा बाबू कहलकै तैयार भऽ के नहीं है, तैयार भऽ के आब की हेतै? आउ कनिया। आय, आय, आय। रे बौआ, या, या, या कनिया ला देलियो। बौआ। अनिया तोनी बहिनी। जा, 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 जा। आय, आय, आय। अरे, फेन देखा, फेन देखा। अलियो बाबू हो। की है रे? कोन के मौगी के तू ना आयल हा? अखनी तू हमरा छिट्टा पहले उतारबा कि पहले बौआ के देखबे? आँय? छिट्टा भरी में लगै की है है? का? छिट्टा में की है छै? अरे बाप। आ, ना, ओनिया के, ओनिया के। भरि गन हा हो। अरे बौआ। आँय। ऐं? तोरा तऽ जे है भांग चमकि गेल। भांग चमकि गेल। दहेज में मालदह आम भेटलौ हन। मालदह आम? एक छिट्टा मालदह आम। देखी दहेज में। बुझा। अने तोनी में छप पकने है हो। दुनू साँझ जे है मालदह आम आ चूड़ा खैया का गारि गारि का अरे थारी बाप में। ने बाप, ये, ये, ये। एक तरफ चूना आम आ एक तरफ चोहाग लाद बन जाए ते मजा आए, मजा आए। आय, आय, बाबू। हाँ, हाँ, हाँ। बाबू, बाबू, जा, जा, बाबू। जा, जा। आय, आय, आय। छोड़ दे रे, ए, छोड़ दे, ए, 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 ए। हाँ, छोड़ दे, छोड़ दे। बुझा, बुझा, बुझा। हाँ। हमरा किया हिला में डोलावे लगै छै? अब कनी बहुत तोहर हम न रे, आय। अब कनी पहुंचे भी नहीं दे। आय, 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 आय। आ, आने तोनी में ये तो मेहंदियों पाने हो बाबू। अरे दुल्हीन है तो मेहंदी नहीं लगेतै, बिंदिया नहीं सजेतै, टीका नहीं लगेतै, कोना जे चलेतै के फीके फीके? ये सुनू ना, कानो अपन घोक देखिए भाई हम ना। हाँ तो देखाओ ना कनी मुंह देखाओ। देखा दियो, देखा दियो, देखा दियो। ठीक हौ ना बउआ, ठीक हौ ना? तो नहीं बहनी। की अब कंधा कमान फूटल है, यहाँ पहिने छे। पता? कपाल फूटल है। रे शर्मा, त कपार नहीं फूटल रहतै त की करबही तू? आँय, कपार नहीं फूटल रहतै? आँय, त बियाह ही मौगी जम बियाह करबै। रे तू दू तीन लड़का भेली, बुझलही? अने दू तीन भेली या तीन तू तीन भेली भेली। बहु छोरा मर्दामा, तोरा क्या गो बहु छोड़ि देने हौ, बुझलही? हाँ। तें दुआरे आब तोरा जे है दौड़ कतौ नहीं भेटतौ। हाँ। फाटले पुरान भेटतौ। हाँ, त फाटल धोन काम केना बजेबै हौ? हाँ। बुझियौ, बुझियौ। रे केना ने तू बजेबही रे, केना ने बजेबही? अब जो निकल दे फाटल धोन जेना के बजे। घर पहिले से चूना से रहे चुनठल, हाँ। त लोक ओकरा झाड़ि कऽ हाँ। आ पुट्टी करे के नहि कटे। से तऽ कहने है। तहिना उ जे लाली लागल है कपार पर तकरा झाड़ि दी आ अपन हमरा सिनूर दऽ दी है। से तो बात सही बात ना। वन दो वन दो। देखो देखो छै हाथ उठा कऽ देलकै। आय और कहलियै हन बाबूजी। आय कन्या की? ई तऽ कहने छलखिन ना कि शादी के बाद हम आम बेचबै, तऽ आम बेचे जाइए की? अखनी ठहर जाओ, अखनी ठहर जाओ रे, अखनी तऽ मुहूर्तो नीक जकाँ नहि भेल हन। नहीं नहीं नहीं, हम बाबू चाहे हो। छियै एक बेर घुमि कऽ आम बेचे आउ। से तऽ सहिए कहै छियै, अहाँ तऽ धंधा करै छियै आम के। हाँ। तऽ अहाँके जे बैठल नीक लगबे नहि करैत होत। एको रत्ती नीक नहि बौआ। लगै हन। बाबू ई की बाजै है? अरे तू तऽ किस्मत वाला छे, तोर भाग चमक गेलौ। हमर भाग चमक गेलै? हाँ। किया? ई जे तोर बहु कऽ के आनि देलियौ हन। हाँ। बुझी कि दुधारी दुधारू गया हौ, दुधारू गया। दुधारू मतलब? जतेक ओकरा दूध बीही ने। हाँ। ओते दूध देतौ का गोंगिया गोंगिया का। ओते दूध देते हम अखन तक नहीं समझनी है बाबू कुछो। रे पैसा कमाए वाली ई बहु भेलो, पैसा कमाए वाली। तो आम के बिजनेस करे, आम के बिजनेस। है तो हाँ। आम बेचना देते तो छोक लटका कन बनेबी। बुझियो बुझियो रे, दिन देखारे आम ना बेचते आ रात तो पूरा बाकी है। ना तभी हम तो मना ली है। अब कन भी आम का ना जी, कन ना। तो छोक लात ना, ना मनेबे। ना ना ना, अभी जा, हम जा, पहले जा। आम बेचने जाएंगे। आम खराब हो जते, आम खराब हो जते। खराब हो जते। अखनी एकरा जाके जे बेचे दी आम, बुझाली? रात में नीचैन से सोहा रात में नहीं हाथू। हाँ तो हम अगरा हमें केना नहीं चल जाके जी। त क्या कहै अकेला छोड़ेला? तू संगे संगे जो बहू के संगे। आ ई बैठ के बेचते आम। हाँ। आ तू निगरानी करी है। हाँ। हाँ। अच्छी बात है। हाँ। हम तो ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ चलो चलो। आ, कन्या। नहीं छै, बोनिया। हाँ, बाबूजी। उठा उठा टोकरी उठा। रुक जा बाबू, बोनिया नहीं छै। लेना बोरिया लेना, चौक पर उठा का बैठ के बेचिया। उठा दे। आल आल उधारी कोनो बोहा पोता के नहीं देब, बुझली? नहीं देबै। कहबै कि ढोरबा के हम पुतौ छियै। अच्छा ठीक छै, हम नहीं देबै केकरो ना बच्ची, उधारी। हाँ। अच्छा ठीक छै। बाबू हो। ऐं? तो जाय छी अहाँ, बोना नो लेनिए। जाय छै त जो, लेकिन हाँ। बहू पर निगरानी करैत रही है। निगरानी करैत रहबै। हाँ। मतलब? चलिए। कहे के मतलब ई है कि कोनो छाड़ा मर्दमा के लग में नहीं बैसे दी है। ओ छे बात है। हाँ। की अहाँ उ की गलत छै? दिन समय खराब है से नहीं तोरा पता। हाँ कोनो कोनो बात के कहीं का बहू के फुसला लेतौ आ फेर लैत रहिया, लैत रहिया तू। छे तो चलिए छई ना, बात देर हो करना। रहा है। ओ नहीं तो हमरा छो छो गो बहु चल के चलि गेल, ई चतमा बहु या। हाँ। आम लेबै। क्यों ना जे है बेटा के विवाह शादी कऽ देलियै, बेचारा बहु बिना कलटैत रहै छलै का, दोसरा के बहु देखै छलै तऽ सिहन्ता लगै छलै। की है एकरा किस्मत में से नहीं जाय। विवाह कऽ के लबै छै आ बहु छोड़ि कऽ भागि जाइ। आब देखियौ ओहो बहु कऽ के आनि देलियै हन, ओहो टिकै है कि नहि टिकै है। आम लै जे जेबै यै, आम लियै आम, मालदह आम लै जा जाउ आम 50 रुपया आम। हइये हम चिचियाइ छियै, अहाँ जे हल्ला करबै ग्राहक सबके तऽ नहि होतै। हम ना बजगा बात नहीं है, हम ना नींद लागल है। कन्या गै, है कैला तऽ छुकै छियै गे my गे my. जा बुझ केहन मनसा है, कहलियै जेतै तऽ हमर मदद करत, हम आम बेचब तऽ ग्राहक सबके बोलेतै से बोलेबो नहि करे है। आम लेबै यै, आम लै जा जा। ये दीदी आम लेबै? हाँ। आम लेबै। अच्छा केना दै छियै? 40 रुपए किलो। 40 रुपए किलो? हाँ। कते लेबै? कहली कि कोन आम छै? मालदह आम छै, मालदह। केना दै छियै? 40 रुपए किलो। बाप रे अते महंगा, सस्ता करियौ ना तऽ लेबै। नहीं, आब दीदी, तऽ घाटा लग जेतै। मालदह आम जे छै 100 के 4 किलो के दै छै। नहीं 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 नहीं, घाटा लग जेतै ओना में, 3 किलो भऽ जायत, 3 किलो। की भेल? ई बच्चा कथी ले एतऽ सुतल है? ये दीदी ई बच्चा नहीं है, ई हमर स्या है। हाँ। ई स्या छै तऽ लागै छै कोई बच्चा सुतल छै। ई बच्चा नहीं स्या है हमारा। देखियो ना आइए बियाह भेलैया, हम कहले आम बेच के अबै छी तब रात में सोहरत मनेबै, से देखियो अखन तऽ फोक काटे है। आ ये तऽ पाग ताग पहिरनोहे छै, बुझियो अते सुंदर लड़की के ई बंठा से कतऽ से मिल गेल। आइए की देख के बंठा से बियाह कर लेलिए? हम तो बस इएह सोचली कि केहनो रहे हमरा वैसा नहीं मतलब है, लेकिन जाग के रहे इहो सुतै छै। अच्छा दीदी आम लेबै कि नहीं लेबै? सही बात कहै छै, एना जे सुततै आ ई नई नवेली दुल्हन जे आम बेच रहले हन। खैर कोई बात नहीं, अब एकर सबके मैटर छै ई जाने। आम नहि लेबै? आ आम तऽ लागे आ एगो पकल आ एगो कच्चा, एहन आम जे हम लऽ जेबै तऽ हमर बच्चा सब खेतै आधा अधूरा कऽ के फेंक देतै, बुझलियै? आ ओहो रेट बहुते कहै छै आ कच्चे आम यऽ। लऽ लिअ ने ये दीदी, लऽ लिअ ने। बड 100 में 3 किलो तऽ दऽ रहल छी, नहि लऽ नहि लिअ ने। अहाँ जे ई पकलो 5 किलो देबै तऽ नहि कोइ लेत। गे माय, गे माय, देख बुझ। बुझियौ। ये दीदी की होने के बुझ, कते मेहनत से हम गुनाह के बोलले सेहो चलि गेलै। आ ई मनसा के देख, हे मनसा उठ ना। नाइत के जागे के मन गले हमरा दिन के ना। के तैया के तैया जाहि कारण हम पहिलका मर्दबा के छोड़ के एली ओ नींद वाला के सेहा बेमारी तऽ इहो मर्दबा के है। हम कहली दोसर बियाह हम कर रहल छी, मर्दबा के रहे हमरा वैसा नहीं मतलब है, लेकिन हमरा ला हमेशा जाग के रहते, हमरा से प्यार करते, दुलार करते, घर वाला जका रहत। लेकिन जब ई दिने में एते फोप काटि रहल है तो रात के की करते? गे दिया, गे दिया, एकरा से बढ़िया तऽ हमर वएह घर वाला छल, कम से कम दिन के तऽ जगै छल, वएह घर वाला छल। एकरा लग रहब तऽ आओर हमर जिंदगी बर्बाद हो जायत। ओहिसँ बढ़िया जाय दे हमरा, जाय दे, सुत मर्दबा सुत, दिन आ राति सुतल रहना के नहीं रहे के हमरा तोरा लग, बक। अपन जिंदगी हम किया बर्बाद करू, नहीं रहे के तोरा लग, रह तू अकेले, अकेले सुतैत रह, फोप काटैत रह तू। आउ तै मम्मी गे, गे दिया गे, तू जो भाग जाय दे। एक जुग गेल छाड़ा बहु संगे आम बेचे चौक पर, जे अखन तक नहीं आयल हन। जाकऽ देखै छियै आम के दोकान चलै है कि नहीं हमरा पुतहु के। आय आ तऽ एक नंबर बेचारी धंधा वाली है का, आम बेचै है, आम के धंधा करै है। जाकऽ देखै छियै जे आम के दोकान चलै है कि नहीं चलै है। आय रे बा, आय ये हमर बेटा है तब सुतल है, लेकिन हमर पुतहु कहाँ है? आय आम के छिट्टा कहाँ है? बाप रे बाप, क्या शर्मा रे? चल What? नहीं What? आम ना माया, आम लेबै, आम लेबै, आम लेबै। बाबू बाबू कहाँ गेल तोर? बाबू कहाँ गेलो? आय आय आम कहाँ गेलै? बाबू कहाँ गेलै? बाबू बाबू अमर केना नहि खोजे ना उना चिनौती हम चोरा ले रहिए घर में अथी में ना। चिनौती चले, चिनौती बोले। हम तो जना बात जीता लोगे, हम जीत रहा लिया। तोरा हम कहने रहियो कि बहू के तू निगरानी करैत रही है, दिन समय खराब है। आय अब कहाँ गेल तोर बहू? बता कहाँ गेलो? उया तो हम तो ना दे पूछे जे हमन बहू कता गेलै। बाप रे बाप, ई सरवा सी नंबर के घन चक्कर है, सी नंबर के घन चक्कर है। आय जा हम बहू गेलौ ना, अब वो बहू गेलौ ना। आय ऐसे पहले क्या बहू बहू करले सरवा के, ओ कोनो बहू नहीं टिकले। आ इहो बहू जे कऽ के आनि देलियै जे बेचारी आम के धंधा करै छलै का। आय आ तेकरो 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 छोड़ देलकै। तो हम की कहनी, हमरा जुता गेल है दाम ना। तऽ कहाँ गेलौ? हम ना अब बुझाए। ले आ। हम ना अरे बुझाए, बाप रे। उ नहीं गेलै मौगी। कहने रहियौ तोरा, हम कहने रहियौ ना कि दिन समय खराब है, हमरा बुझाए कोनो मर्दबा संगे चलि गेलौ। लेकिन हमरा कहते ने तो। रे सब तोहर गलती हौ, सरवा फोप कर के सुतल सुतल जे रहबही तऽ केना तोरा बहुत टिक, तोरा पर केना बहुत टिकतौ? आँय हम की कहलियै? अखनी तऽ आँख के सामने देखलियौ सुतत रही तू। बहू गे। आ बिरियाइत रह, भोकरैत रह। बहू के जब सैं के सुख भेटबे नहि करतै तऽ बहू टिकतै? बहू गे, बहू। चल, चल, चल। चला, गदा ना। ले बड़ा। हमरा बहू ना। चल। और छिटवा के कुमार छिड़ने छिटवा रही है। चल। हमरा बहू को दे। ओना कम बहू अरैज के आनि दै छी, आ ई शर्मा जे छोड़ि दै है कहाँ कतऽ। बाबू हमरा बहू को दे ना। तऽ कैसा जिद करै है? ए नहीं को नहीं आ दबा नहीं में हम डूब के मर जेबै, डूब के मर जेबै कते चला। जाय में जे डूब के मरबी, जे पानी है एमे पानी है, डूब के तू मरबी? आय एमे तऽ तरबो नहि देखत। नहीं आयो। अल्हर छ तू, चल चल जा। हमरा बहू के दे। फेर जिद नहीं क्या कर, तोरा बहू नहीं टिकै हौ, आ ना बहू समरै हौ। अब टिकता है, अब ना चुतबा जाना के, अब तोल के यहाँ गाय जी हम ना चुतबा, अब जान के आए के एकदम फाइल के जागबे, फाइल के। हाँ देखै छी। हाँ, तोल के यहाँ गेलिया ना गए। अच्छा ठीक है, ठीक है, अस्थिर रह, अस्थिर रह। फेर तोर हम दोसर बहू के प्रबंध कऽ दै छियौ का। काटा बेटा छै तें दुआरे, बुझला? देखल नहि जाहो तोर दुख हमरा से, बुझला कि नहि? अच्छा ठीक है। देख, वएह शर्त पर हम तोरा बहू दोसरा कऽ देबौ ताकि तू जे ओकरा बढ़िया जकाँ देखरेख करबिही। अब एकदम देखबै, आब दुनू आँखि से देखबै जान के। हाँ। अब बाबू ने माला कि हम आब छूतबै आब कहियो। तऽ ठीक है, तऽ ठीक है, तू अंगना चल, अंगना चल, आ हम जे व्यवस्था करै छियौ दोसरा बहू के। ठीक है बाबू, ठीक है, तो हम अंगना में जाइ छी। तैयारी ना बा, हमरा बहू नहीं नहीं है यहाँ। ठीक है, ठीक है, देखै छियै भाँज पता लगा कऽ, भाँज ठीक पता है, लगा। जल्दी जा। चल, रास्ता इधर में है ना रे, हाँ घर जाके तू अंदर चल जा, जा। नहीं ना, गोर अंगना में रही है। जा। नहीं नहीं क्या मानता हम नीक नहीं छियै, हमर बाबू ज्ञान है, हमरा ला बहु खोजे ने। अब बहु आनतै आ तकर बाद पता छै ने ओकरा छेनु देबै आ छाँग लात मना लै। एहि छाँड़ाके आम बेचै लए नहि जायब ना, छाँड़ाके छोड़ि कऽ भागि जाय मौगी सब एक नम्बरके अथी भऽ गेल। आँय, जते बियाह केलहुँ सब मौगी हमरा छोड़ि छोड़ि कऽ भागि गेल, सब छोड़ि छोड़ि कऽ भागि गेल। एना कहूँ आदमी केलकै हन? आ नहि हम मलदामा मलदामा नहि भेलियै, एक रत्ती छूता जाय ताहिके कारण मौगी सब छोड़ि कऽ भागि जाय। आँय, अब नींद लागि जाए तऽ आब ओकरा के मालिक, कोइ मालिक आय? एहि छानके हमर बाबू बहु खोजिके आनतै तऽ एहि छानके छुतबै नहि, एहि बेर बढ़िआँ से जगबै आगि फैलके, तकर बादे टिकतै। दुल्हिन धीरे धीरे चलियौ अपन के गलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियौ अपन के गलिया, अरे के गलिया ये ससुर के गलिया, अरे के गलिया ये ससुर के गलिया, अपन सूखल ठोर पर लगाओ ललिया, अपन सूखल ठोर पर लगाओ ललिया। लिपस्टिक निकालो, लिपस्टिक। बाप रे बाप, सूखल ठोर के जे है हमेशा हरियले रहू, बुझली? ताकि हमर बेटा देखे आ पट दैया के पसंद कऽ लिअ, बुझलहुँ? कखनो लिपस्टिक मेटा नहि देबै यहाँ। आ लिअ, रखू रखू, आओ, आबि गेली अंगना में। बौआ रे बौआ, बाबू या बौ कखन आनि देलियौ? खोज के आनि दे ना। हाँ हाँ, ए मौगी छे। फेर बौ के तू मौगी कहबी? छानी पहने त मौगी ने कहिया त छौनी कहिया। बौ भेलौ बौ। बौ भेलै बौ। हाँ, यहाँ अहाँ के सैं भेल। आने टोनी में दे छ बानी मोत मोत ऐ हो। अरे मोटगा डटगर एहि दुआरे कऽ देलियौ हन, बुझलियै कि नहि? हाँ। जे गाँव में ककरो से लड़ाई झगड़ा होतौ ना, हाँ, तऽ सीधे उठा के बजा देते कोनो मौगी के। अलो उपाय। हाँ। तऽ हमरो बजा देते तऽ बाबू। एकर बाबू भूली पारी है पोसने। ओ 8 किलो का दूध दै सुबह में, 8 किलो का दूध दै शाम में, 16 किलो दूध हो, दूध हो जाए तऽ 2 किलो मुँह का देखाइयो नहीं आय। पियै है। मुँह देखाइयो तऽ देखा दियो, थुथना देखा दियो। अरे तो हिपी हिपी लटका का, हिपी लटका का। बाबू बाबू तोहन पुतौ नगता बाबू हो। अले तो नहीं आ कोनो कपाल फूटल है हो। कपार फूटल रे शर्मा, तोरा तऽ हम 20 बेर कहलियौ ना आँय कि तू ठीक है जे दूती मर्दाबा बहु छोड़रा मर्दाबा छी, तोरा कखनो जे है दौड़ याम नहीं भेटे वाला हो, फाटले फूटल भेटतौ। बुझा बुझलही? आ ओहिमे पिल्लू न है जे पतौ न आम में। तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? पिल्लू निकालि के खा लेतै आम के। मन भी फटोनी आम दगते है, फटोनी आम है। अच्छा कोई बात नहीं बाबू, हैं, अब नहीं जब हम आम बेचना, अब हम जाए जा जोंग लात मन रे बना रे बोल। रे, तू बात नहीं बुझलही की? ई आम बेचे वाली नहीं है, लुच्ची बेचे वाली है। ना लुच्चियों ना बेचे दे भैया ना, हमरा ना बेचे दे, चलू ये देखा, चलू देखा, आम देखा, ना जाने घर में। अरे एकर धंधा है लुच्ची बेचे के धंधा छोड़ देतै, आइ पेटे पर डराम खसि पड़तौ। सरबा ए कहिके। जोंग आग जा को जे हम जे जे है कमासुत जे महिला खोज खोज के आनि दै छलियौ, आनि दै छियौ, बुझलही की? चलू चलू अहाँ जे घर तोरा में कोन चलू। तरह के दिक्कत? हम बाबू से कनी हम गप बाबू हो। की कहने? देखा नाक ना ओए मौगी के आनि देलक तू। हाँ। तो मौगी के कहलक तू आम बेचे ला जाना, आम बेचे ला तो ज्ञान चलिए आय, लेकिन देखलक एक लती छुता गेलै, ओहि के कारण मौगी हमरा चलि के भागि गेलै। तो हम ना चाहे छी कि फेल ई लीची बेचे ला जाए, हमरा छुता जाए, आ ई मौगी फेल हमरा चलि के भागि जाए, से तऽ हम सहिए से कहै चाहे छह। नहि छी। सहिए कहै छह का। हाँ। जो खुशी से सुहागत मना ले जो। ठीक है बाबू। आशीर्वाद ले ले हमारा। आशीर्वाद दे। खुशी रह, सबे सकाल पोता हमरा दऽ दे जो। क्या गो दू गला बाप? रे अखनी पहले एगो हुए दीही ना, दूसरा बाद में देखा जेतै। जो अखनी जो गोसाई के गोर लाय का तब सुहागत मनई है। ओके बाबू, well done. Well done. Well done. जाना है, बाय बाय। आई बेर बुझाई है ई जे हमरा बेटा के बहु नहीं भोगे वाली है, कियाकि बेचारी समझदार लोग है का हैं। ओहि बेर कऽ के आनि देलियै से तऽ बेचारी के चौक पर भेज देलियै, सोहागरो तऽ नहि मनेलकै, ताहि दुआरे मौगी रास्ते में से फिरार भऽ गेलै। लेकिन अखनी गेलै हन गोसाई घर में गोर लागि कऽ आ सोहागत कार्यक्रम चालू करतै, हमरा बुझाइ ई नहि भगतै। चल बेटा पुतहु सुख से रहा, बस वएह बड़का बात। याय याय उठू ना तोनी बहनी भाई तक जाऊं धान लान जाऊं तो मैंने कौन है हाँ छुतल है पॉप का जगह कुम कुम कलन के नाना भऽ गेलै कि नानी भऽ गेलै चेने जाय हाँ याय या उठू ना याय माला भाई आना में छोड़ा को लात मने लेते हमला आय हेतै चाल के जाय चुके बियाह गेलहुँ चुके नहीं मिलत हमला तो भाई बियाह को कौन फायदा, कौन फायदा कहता जब बाप खोज के आनि देलकै तऽ हम दूसरी मौगी के चले जाइन आ तऽ हम ते ते केने छी अगला कोनो पला केने पलाई हाय वही उतरा माल भाई एकला हो एक तनी बहिनी हाय तोना बियाह कथी ना केलियो गे, तोना जे बियाह कथी ना केलियो? अहाँ हमरा मार लिए कथी ला? अरे मार मार नहीं, हम चोंग ना मन में लाइलो, तू फोप खाते जा। अरे यान कौन बात मांग ले जो फोप खात भी की करी हमरा हमरा अरे तोने बहिनी हमरा नींद लागत हम की रे मोगी तू हम अपना बाप तोरा की बुझाए बे आ आ की बुझाइ मामू आओ आना आना मत के मगी नहीं जा बहिनी बाबू ना बाप बाबू आओ बाप आ गए बाबू बाप बाप ना बाबू बाबू की समझै छी तू की समझै छी अहूँ बुढ़बा के छिका आय के झगड़ा केलियै अहाँ या हमरा बेटा से? हे सुहाग रात के दिन में के अपन मौगी के मारे है से का तू नस नहीं तो मान मानो तो चुमा ना बाबू तू छूता ना बेटा तोरा की ए! हो जा खाली यहाँ अहाँ मार लिए तो बड़ चिकन हम मार लिए तो बड़ खरा है। अरे यहाँ के मार रखा अहाँ के की बुझा दे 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 दे। ए ए ए देख, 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 देख। बाप रे छाल का मार दे देबे। रे रे सरबा हमें घर में नहीं रहब, दिन भरी नहीं रहब घर में। यहाँ दुआरे बौने तोरा पर मदन कऽ देबै एकरा। यहाँ दुआरे बौने टिकौ तोरा पर। नहीं नहीं एकरा मार देबै हम। तू हमरा की समझै बाबू समझै छी तू हमरा? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है घर में? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल? मारू तोरा। रे की भेलौ रे? जा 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 जा। की समझै छी तू? बाबा की समझै छी तू? बाप रे बाप। बाबू आओ बाबू। देखा त। ए रे सरबा, अरे बौने सम्हरै हौ तोरा। एकरा मार देबै हम, एकरा जपा कऽ देबै हमला मार लगा। ना आई घर में तिल घड़ी नहीं रहब। ई हमरा सुहाग रात के दिन में मारला के चार चट्टी के मार। आधा जिंदगी हमरा बाकी है। हाँ? सारी जिंदगी हम एकरा पर केना बितेबै? जा जा जा। हम नहीं रहब। हम ओहि से पर जाइ छी। हम ओहि से पर रहब। हम नहीं रहब एकरा लग। हम नहीं रह सकलियै। बाबू बाबू नो ए कागना हमर शपथ है। बाबू नो नो कागना जाना दौड़ा दौड़ा जाना। सरबा कहीं के अब कथी रोकिए रे, अब कथी रोकिए? आय सरबा कोनो बौ के तोइन टिके देला? आय बौ सम्हरबे नहीं करैया का। हम क क के आनि दियो तू भगे नहीं जो, क क के आनि दियो भगे नहीं जो। बा जा अब रहिया तू कुमर ठिल ले आ छुछुआइत रहिया बौआइत रहिया। सरबा कहीं के क्या बौ कऽ देलियै आ कोनो बौ टिकलै? इहो बौ के बेला देलकै। जा जा तोरा बाबू। किस्मत में बौ नहीं लिखल हौ। बाबू तोरा बस के बात नहीं बौ सम्हरना। बहू हमरा चाहिए, हमरा बियाह करा दे। ला लेना बाप के लुआ, बाप के लुआ लेना। जा जा भाग। सारा माँ कहीं के बुझियौ त संस्कार बाबू अपने सब बुझियौ त। आय ई बेटा है कि हरा शंख है। ई सरवा के क्या टा बहू क क के आनि देलियै आ कोनो बहू नहीं टिकलै एकरा पर, कोनो बहू नहीं टिकलै। हम कहै छै कि बेटा है कोन मौगीके मुँह निंघारतै, कोन कनियाके देख कऽ जे शौक करतै? आ ताहि दुआरे कऽ कऽ के आनि दै छियै। एहि शर्मा कोन करम करै है जे मौगे छोड़ि कऽ भागि जाइ, बुझियौ तऽ। रे बौ, जे नहि सम्हारबै तऽ कथी लए करबै? कथी लए करबै तऽ आँय? हम सम्हारि दू रे? हम बूढ़ ठेर भेली, ससुर लगबै तऽ हम किया, हम किया? आब ओनाहिते ने कुमा ठिल्ला नहि आ छुछुआइत रह, बौआइत रह। आब हम किन्नो नहि बियाह शादी कऽ सकै छियै, किन्नो नहि। ओनाहि छिचियाइत रहतै।